निखिल महादेव झा के लऽ कऽ एगो बड़ा सुंदर खबर आबि रहल अइ जे आइ साँझ में 7 बजे जे छै हुनकर परफॉर्म होय वाला छै। अजुका जे एपिसोड हेतै ओहिमे हुनकर जे परफॉर्म छै हेतै। एते गोटा के जानकारी नहि है जे सुरो का क्लब ओहिमे पार्टिसिपेट कते गोटा केने रहथिन और कते अखन बचल छथिन। तऽ बता दी अहाँके 7000, जी हाँ, देश सँ कुल 7000 सिंगर जे छै सुरो का क्लब ओहिमे पार्टिसिपेट केने रहथिन और ओहिमे सँ जे छै केवल 100, जी हाँ, केवल 100 जे छै मुंबई वाला राउंड तक पहुंच पेलखिन और ओहियो में से जे छै आब 40 गो, केवल 40 गो जे छै ओ टीवी वाला राउंड तक पहुंचलखिन। ओ 40 गो में जे छै निखिल महादेव झा भाई जे अपन मिथिला के छथि सेहो पहुंचल छथि और आइ जे छै हुनकर परफॉर्म होबऽ वाला छै। बता दी पिछला वीक में शनि आ रवि के भेल रहे जाहिमे शनि के 8 गो पार्टिसिपेट अपन परफॉर्म केने रहथिन और रवि दिन जे छै 12 गो पार्टिसिपेट अपन परफॉर्मेंस देखेने रहथिन और अब 20 गो के भऽ गेल छै 40 गो में से और शनि और रवि, जी हाँ, यानी आइ और काल्हि मिला कऽ जे छै 20 गो के हुअ के छै। ओहिमे से जे न्यूज निकलि कऽ एलै सामने ओ ये जे शनि दिन यानी आइ जे छै निखिल महादेव झा भाई अपन परफॉर्मेंस देखाइत नजर एता अहाँके दूरदर्शन पर। तऽ सोचलहुँ अहाँ सबके बता दी, सूचित कऽ दी ताकि अहाँ सब कनि सपोर्ट कऽ सकियो, हौसला बुलंद कऽ सकियो। कियाकि तऽ के तऽ बहुत गोटे के पता है जे निखिल महादेव झा जखन गाबै छथिन तऽ केहन समा बनि जाइ छै, केहन माहौल होइ छै। लेकिन आइ जे छै पूरा देश और पूरा दुनिया के पता लागि जेतै जे निखिल महादेव झा की चीज छथिन। जी हाँ, तऽ अपने साँझ के 7 बजे बिसरबै नहि, साँझ में 7 बजे निखिल महादेव झा भाई आबि रहल छथि डीडी नेशनल पर।